अरे लिया रे भड़कै छी अपना आदमी देख कऽ भड़कै छी थुथ ना झाड़ि देबो हम। बात करैत रहै छियै। रामलाल भैया। हाँ। चल ना चंदा करे ला, कते बेर भए गेलै। कुटी लगेलियै रहे ना, हाथ धोआ दे ना। हाथ हाथ धोआ, चलो जल्दी। बाप रे, ओते लेट भए गेलै। अरे मांगली 10 घर किने तो। हाँ, तऽ तू मांगलियै। जे गेबे ने करबह तऽ मांगबे केना? एवरी दारी कहै छियै धूम धाम के साथ हेतै, डांस हेतै, डीजे बाजा हेतै। आ पूरा चंदा रिलैक्स आ दे हेतै। दिया पैसा अपने घर से, चंदा नहीं झाड़बह। ए पैसा झाड़े ला जेबे ने करै छै, मन कते बढ़ल छै। देतै अपने जमीन बेच कऽ प्रोग्राम वाला के। कपड़ो आरू लेबो रे, कपड़ो आरू लेबो। ना एना चल ना, अपना गाम में चंदा मांगते चलो तो एना। कपड़ा की करते? बलक के नीचे चोटी, चोटी के पीछे चोटी, चोटी, चोटी के पीछे चोटी, चोटी के पीछे है परंगा, परंगा पीछे दिल्ली ले। चला ना चल गीत ना। गाबत गाबत अकरा अकरा ना मांगली। देखी राम प्रसाद काका देलको हाँ। 110 रुपया, आ झुनझुना बुलबुल काका, झुनझुना वाला एक बुलबुल। बेच के देबी तू, एक एक सौ टका चंदा ले छी, बकले ले छी। दै छै 100 रुपया तऽ की करबै हम, मारि करबै लोग सँ? अब भैया सब लिखने छै, चल ना। रुपया लेके तरीका बुझै छी। तऽ तोरा संग कथी ले केलियो? हाँ। सबसे काबिल छी एक तू। एक सौ टका कथी ले ले लेली रे? आब नहि लेबै, चल। ने चल। संडो टा के दाम हेतै, एक कप चाइयो के दाम हेतै। कम से कम 551 तब भेलो चंदा। ए, हाँ, आब बात आ। बुझै छी। आ तरीका कोन चीज से बुझने छी? कोन? अगर पूछ देलकै ये लक्ष्मी पूजा करबै तऽ की सब हेतै? हाँ। हाँ। तोरा घर में दराज हेतौ, हाँ। टीवी हेतौ, सैमसंग के मोबाइल हेतौ, दराज हेतौ, सोफा सेट हेतौ, धन बीत के अमार लगल रहतौ, ई सब फार्मूला छै। जते बेसी चंदा देबी तते तोरा लक्ष्मी महारानी हाँ, समान। हाँ। ए, ई तरीका बरेन कतऽ चलि जाइ छौ? बान्हना छलियै ना। टेक्निक से लिअ ककरा पड़तौ। इतना जेबी आब? दसनी बुढ़िया लए चल ना। चल हे बुढ़िया अथी छै लेकिन जानकाय तऽ छै लेकिन हाँ। तोरे बुते हेतौ, हमरो के नहि बजबऽ। समझ छी, टेंशन नहीं ली। चल। जाते जाते हम पहिने कहो काकी के गोड़ लागै छौ, कहली निकर हो। हाँ, हाँ। आ निकर हम देख रही ना के निकर हो। तोरे तोरे मुंह से लागि जेते। हे? निकर है हम। ओकरा से लिए टा पड़तो चंदा, एहन नहि है कि 2000, 2000 से कम नहीं लेबै। बड़ कमबै, चल ना। हाँ। आ बजबो बड़ करैत रहै छौ। काकी गे नमस्कार, गोड़ लागै छौ। कथी छी? गोर लागै छौ काकी। खूब नीके रह। की छी? गोर लागै छियौ। खूब नीक रह। कही ने भैया गो। कहलियो की? हाँ। बैठियो एठना। तऽ बैठ ना। कहलियो की अभी अभी सब छोड़ा मिल के जे छै से हमरा आर के लक्ष्मी माता के मूर्ति आरू बनेलियै, बुझली? हाँ। लक्ष्मी माता बनेलियो, गणेश माता बनेलियो आ सरस्वती माता बनेलियो। आ प्रोग्राम की लाभने छी चौक पर सेहो कही ना। अल्हार उदल के नाच रहतो भरि राति, बुझली? गोपीचंद ज्ञाने छलियै मैया के, बुझली रे? हाँ। तऽ कहलकै लोक सब गोपीचंद के नाच नहि बढ़िया। बढ़िया नहीं, कनाबै छै मूर्ख। हाँ। आरे गोपीचंद रे। बकलेल छौ ई। सही सुना कहै के छौ। कहै छौ मैया, स्थिर से सुनिहे ना। गोपीचंद नाच नहि देखना चाही। अरे देखना छी तऽ भइए नहि गेलै। सुन ले ने। एगो गीत सुना दे। सुनबै छी। लक्ष्मी माता के चंदा देवी। हाँ। तऽ की सब है तो से कहै छियौ, हमरा सपनौटी देलको। लक्ष्मी माता? हाँ। बाप रे बाप, तोरा देलको सपनौटी? हाँ हाँ। सहिए कहै छौ भैया। तब ने अगाड़ी अगाड़ी हम रहै छी रे। हाँ भैया तू लक्ष्मी कही। बनेली, सरस्वती बनेली, गणेश बनेली, बुझलियै, सब देवता बनेली। आ प्रोग्रामो लावलियो काकी। प्रोग्रामो ठीके छै, बना लावला मेला जमै खातिर। हाँ। तऽ ई जे हम चंदा देबो हम तोरा लक्ष्मी के हाँ। पूजा के, तऽ हमरा की सब हेतै? अरे की सब हेतै देखी रौ। से कही ना गो भैया की। ना। काकी। हाँ। किटियाइन एके है छै। दारू एके। तोरा देखी चंदा देला से तोरा घर में टीवी, हाँ। दराज, हाँ। एलना, हाँ। सोफा सेट, हाँ। पलंग, हाँ। कुर्सी, हाँ। सनमाइका, मोबाइल, गलैचा, बढ़िया कंपनी के मोबाइल आ पैसा बहुत झर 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 झर। तू लक्ष्मी माता, लक्ष्मी माता देतो चंदा जे देबही तऽ बुझी ओकर पूजा पाठ हेतै, खुश हेतो, देतो घर में तोरा। कते के चंदा लगेने छी, कते देलको लोक, के सब देखी, देलको? सब आदमी के जे छै से हम बेसी टका 551 टका लेलिए। तोरा के कहलिए हमर काकी जे से कमबै खोटबै छै। तोरा 651 टका। ए, हमरा 651। ए। खुशी दान महाकल्याण। हाँ, देखी ना, महाकल्याण। काकी। खुशी दान। राम प्रसाद का 501, हीरालाल का 240, आ देखी मदन काका जे छै से देने छौ 501, आ बुलबुल। देखी, आ बुलबुल काका देने छौ 551, आ दशनी देवी यादव के लिखने छौ तू दही सबसे ऊपर। अब भौजी बोले बोले नेपाल वाली भौजी। नेपाल। ये नेपाल वाली भौजी। अरे हाँ। मूर्ति बनेलही। हाँ। अपना सबटा के गाड़ में रोग नहीं रहो जे घर से करती हैं, दाराज आबै छै हमरा या टीवी आ मोबाइल भागे ठिन सर। एकरा चंदा देबै दारू आ बियर बड़का स्टार होटल में पिए खाली कुर्सी आ मूर्ति बन- मोबाइल आ हाँ। एसी जे एतै जे कमेतै तब ने एतै कि झर झर अपने चलि अयतै। लक्ष्मी महारानी के चंदा देवी मैया तब ने हेतौ। चंदा दे ना अरे, ए, कहते कौन बोला था वो बोला बोले की करे ले करी दे। कहै छलियौ ने एकरा लए नहि जो, हड़बड़ भए जेतौ खटपट। बात करे ले। निकल। बोले करी दे। दारू आ बियर आ मांस। ए, कंगाले बोल, कंगाले रे जेबी। करी बुढ़िया नहीं दे। तोही रहबह कंगाल। ओहि ने क्या क्या कहै छै रवि, क्या क्या कौआन है। नहि बुझै मेर छियै। बान्हि लैया चंदा झाड़ना फुरैया दारू आ एकर काम बियर बुझै छियै मांस पहिले। खेबे ने। फेर हरा संगनी जी तब ने मकान के घरे जो की कब ने जो मकान के घर की रह ने। एकर भाग बात ठीक नहि से। बुझै छियै, सबसँ कम ललका हाथ से बेसी लए कऽ हाँ। दारू मौस जा कऽ खेतै अपना कमा एक गोटा काम क्रिया में चंदा दे छी। ए, जा जा, खयाल पैसा जा घर में खयाल पैसा जा। भाग हमरा छिन दबा नहि छै चंदा। एकरा देबै मांस आ दारू आ बियर खाय लए, लक्ष्मी पूजा के चंदा झाड़ै एलै। रोग छौ तऽ जो ने क्या नहीं देबी तो पूजा नहीं जा, नहीं नहीं देबी तो पूजा नहीं जा। भागे भाग छिन सा। एकटा टका चंदा नहि देबू खाय खातिर दारू बियर मेल। ओइ ने करिक भी बढ़िया करिक बियर है जेबी करिक बियर। हमरा ठुन या तऽ बजर खसुआ सब नहि तऽ कि करे कि भी हे, बुआ खाय करके वाला हल्ला सब करे छै। ई सब लुटिहारा सब छियै। ताहि दुआरे चंदा झाड़ि लेबै लाट में चलतै खौ के खेबै पीबै। ये जेहने साउस तेहने पुतोह, देखी ने। बजर खसुआ न तऽ ना चंदा मांगे आयल छियै कि लड़ाई करे आयल छियै तऽ छोड़ दे। हैं? नहीं देबै एको टका। बियर मांस दारू खातिर हे। पैसा सबसे ले लिए कम एकरा से किया बेसी लेबै से कहू तऽ हमरा से। सुना ना। हे जहिना चंदा नहि दै छी ना घर में खल्लर पहुँचतौ तोरा। तोरे घर में तोरे खल्लर कसुआ उड़तो, तोरे। गली उड़तो। तकर छी ना मांगना फुरै छै। सब दोकान दारू दोकान में उधारिये छिछियाइत रहै छी रोड पर पी के एना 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 करैत रहै छी। नहि ताहि दुआरे सबसे बेसी अपना से हाँ। तब जात फरियाबै ल। ओतऽ चलू। दोकान घर में जा पिए जा अपना बाप के पिए जा तोरा या सबटा खेलहा पिलहा निकालि दै छौ। चंदा वाला रे के न चंदा वाला। दौड़ दौड़ आबै छै लड़ाई करै ल। बाप रे तोरा 651। सबसे कम लेता अहाँ हमरा आरके बड़ धनिक छै तेनाहिते एकरा 651 देतै। एकटा टका नहि देबै, एकटा नहि, चंदा झाड़ै छी। देखी हे, तू नहि देबही चंदा तऽ पूजा होइ छै कि नहि, तू देख ले। जे तोरा देबै चंदा से ओते लक्ष्मी हमरा घरमे नहि छै। अरे बाजार खसुआ। अपने घरमे पूजि लेबै, चढ़ा देबै। गमा सासुगरे छै जे दौड़ दौड़ आबै छै, कान पकड़ के तोड़ि देबै कतऽ बुढ़िया लए फेर एगो मेघ दोहरा बनि कऽ कऽ तोड़। आयल। चल चल ओकरा सब मुँह नहि लगा। चल या तऽ हमरा अङ्गना दुआरि पर चंदा झाड़ल छाड़ि देबू। कथी कहै छी, कथी कहै छली? चंदे ने मांग लियौ, तोरा धन सम्पत्ति नहि लिखबै छलियौ? आँय? धन सम्पत्ति जो ने अपने करिया जो ने। एहि समाज के बेटा नहि छी हमरा गाँ? आँय? समाज एहि समाज से तोरा कोनो लेनी देनी नहि जो। ओए समाज समाज से तोरा बहिष्कृत हाँ, नहि हाँ। तब हे, ई बेसी फानै छै, हे, ई ई बेसी खाय पियै छै। अङ्गना चलि जन मे बच्चर खसुआ न तन। जाइए, तू कहै छौ कि आगा बाप का। दारू पी कऽ बॉडी बना लेना यऽ। असगरे छै बुढ़िया पर सनक सनक आबै छियै। दारू पी कऽ माछ मांस खा कऽ तऽ होटल में बॉडी बना लेने छै। छुतहर सब नहि तऽ ओते अपने लक्ष्मी के पूजा कए लेबै, चढ़ा देबै। लोग नहि अपन देबै चंदा। फोटो आनि कऽ माछ घर में मांस पूजा खाइ छै। करलक, साँझ चल, मुँह नहि भर लगा, आबै चल। छै मांगै लए। छुतहर खा फेर सबसँ। बाप रे बाप।